हँ, तोड़ि देलियै यौ। देखलियै निशाना? हैया देखियौ, पाकल बेल छै। देखियौ, हैया सॉलिड हाथ लागल। जोड़ा दूटा जोड़ा देखियौ, खाय जोगरक 4टा बेजोड़ लताम तोड़ि लेलहुँ हँ एकदम। नून दऽ देलियै तऽ काटबै, अहाँ खेनाइ शुरू करबै। नहि, संगे पूरा कटेतै, संगे खेबै। तखने खेबै। हँ, आ टूथपिक भोंकि कऽ खेबै कि हाथसँ? अपन हाथसँ खेबै, टूथपिक अंग्रेज नहि बनू। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलाञ्चल व्लॉग्स पर। आइ हम आबि गेलियै या कनि अपन एकटा हमर कक्का छथिन, हुनकर घर छै, बुझायत जे फार्म हाउसमे छै। ओ छथिन नहि एतऽ हालाँकि, तऽ हमरा मोन भेल कि जे गाछ मुका लताम खाइ तोड़ि कऽ अमरुद, तऽ वएह तोड़ा आबि गेलियै यऽ। बाँकी देखै छियै, करिया गमछा लेलहुँ हँ 80 टाकामे, रजनीकान्त स्टाइलवला देखै छियै। आब अहाँ सबके कनि ब्लॉग देखबै छी लताम तताम। चलू, आओर देखै छियै की सब छै। चलू, एकदम मजेदार वीडियो हेतै। कक्काके देखै छियै, घरमे लागल छनि ताला, छथिन ने। इनकर फार्मे हाउस कहल जा सकै छै, पूरा गाछे गाछ छै। या देखियौ, जाड़मे एथिन तऽ जारनि पहिलेसँ तोड़ि कऽ जमा छै आगि तापै लए। एम्हर एकटा कुकुर हुए घुमि रहल अइ। ए, मेघ तऽ तेना ढनकै जेना बुझाइ झनझना देतै। हैया छै लताम गाछ, लेकिन एकोटा लताम छै कहाँ यौ? सब ठुर्री बजरी छोड़ने छै छोटकी। देखै छियै, एतनी गोटा बस बात छै। छथिन नहि, हमहूँ सब ओते आबि नहि पबै छी देखै लए। दोसर गाछमे देखियै, या ई दोसर गाछ छै। अहियोमे एकोटा बड़का लताम नहि रहऽ देने छै। हैया देखियौ, सबटा छोटकी, हैया छोटका लताम सब छोड़ने छै। बड़का जे कनिको पैघ हेतै तऽ सबटा तोड़े। हालाँकि फड़ल बड्ड छै, लुधकल छै एकदम, हजारोके संख्यामे हेतै लताम। बड्ड लताम छै, लेकिन एकोटा बड़का नहि छै। एकटा हैया छैहो तऽ ओकरा खोदि देने छै। आओर कतहु देखियै, इम्हर आम्हरमे नहि बुझा रहल, एकोटा बड़का छैहे नहि। चलू, एखन आओर एकटा गाछ छै दोसर कक्का ओहिठाम, ओकरा देखै छियै। पहिले अहाँ सबके एकटा चीज आओर देखबै छी। जहन गामेके याद ताजा करबै तऽ गामके गाछी कलम तऽ देखबे करबै। नहि, गाछी कलम नहि छनि, ई दरवज्जा छनि हुनकर। 5टा गाछ एहिठाम आमके छै, 5टा 7टा बेल होइए। बेलो देखै छियै, बेल एकटा पाकल छै। ढेपा लऽ कऽ तोड़ियै की? हुआ जे सामने देखा रहल, पाकल छै। देखै छियै, ईंटासँ निशाना कोन ठीक लागि जाय। हुआ पियरका हुआ छै सामने, नहि लगलै यौ, पार भऽ गेलै। मारबै, लेकिन 2 4टा ईंटा मारबै। हैया रोड़ा सब छैहे। देखियौ, ई ढेपा भीड़ कऽ निकलि गेलै। निशाना खराब भऽ गेलै। बच्चामे बड़ी टाइट रहै, आब डाउन भऽ गेलै निशाना। हँ, तोड़ि देलियै यौ। देखलियै निशाना? हैया देखियौ, पाकल बेल छै, तोड़ि देलियै। बेलके पाकल आ काँचमे एकटा फर्क होइ छै। पाकल बेलके जे सुंघबै, गमक रहै छै शानदार। चलू, बेल एकटा भेल, ई राखै छी पॉकेटमे। आब अहाँ सबके हम लऽ चलै छी लताम जे कहने रही ने, लतामवला गाछ लग। हालाँकि अन्हर तूफान उठि रहल छै, लेकिन लताम तोड़बै। देखियौ, मेघ जे गरजैए, हवाके आवाज सेहो सुनाइत हैत, सनसना गेल छै। ई सब फार्मे हाउस छै। हमर सबके गाँव एखन तक पूर्णतः गाँव बचल छै। आनन्द अहाँके भेटत। देखै छियै, हवाके आवाज अबैए, तूफान आबि गेलैए। देखियौ, बाँस तरतरा रहल छै। उएह छै लतामके गाछ। सामने वाला जो हमर घर देखा गेल अहाँ सबके, हुए ई सब हमर अपन सहोदर कक्के सबके घर छनि। तेँ कोइ किछु नहि कहि सकैए, सबटा अपने राजपाटमे छै। हँ, एहिमे अइ लताम सब यौ। हँ, एहिमे छै। खूबे छै। रुकू, चढ़ै छी, जोगाड़ देखै छी देवाल पर देने। चढ़ि गेलियै या ऊपरमे। हैया कहाँ छै? कनि हमरा चाही पाकल। हैया है, देखियौ, हैया सॉलिड हाथ लागल। जोड़ा, दूटा जोड़ा सॉलिड लताम हाथ लागल है, लेकिन दूटामे की हेतै? जहन छै फड़ल तहन तऽ देखै नहि छियै? देखियौ कते फड़ल छै। हैया छै, देखियौ, लुधकल छै। एहिमे तऽ तोड़ि नहि सकै, कियाकि ई काकी छथिन हमर, हिनकामे से लताम अहाँ तोड़ि नहि सकै छी। हैया कनि खोदि देने छै लुक्खी, तैयो राखै छी पॉकेटमे। मोबाइल एक हाथसँ पकड़ि कऽ तोड़नाइ मुश्किल होइ छै, मोबाइल राखि कऽ तोड़ऽ दिअ। हैया ई वाला जे छै, ई बड़ी बेजोड़ लताम है। देखियौ, खाय जोगरक 4टा बेजोड़ लताम तोड़ि लेलहुँ हँ एकदम। आ लताम काटि कऽ देबै। एम्हर देखियौ, कागजी नेबो छै, लुधकल छै। हमर सबके घरमे अहाँके ई सब चीजके दिक्कत नहि होइ छै, सबटा अपने बाड़ी ताड़ीमे भऽ जाइ छै। ई सागवानके खेती यऽ बगलमे, इहो कक्केके छनि। देखै छियै? देखियौ नेबो। चलू, फिलहाल लताम पर फोकस कयल जाय। 4टा लताम, हेवी लताम एकदम। आ इएह पोखरि छै जाहिमे हमसब खूब माछ मारै छियै। अपने पोखरि छै घरके आगाँमे। बरसात दुआरे बकरियो सब भागल घर, सब बकरी विदा भेल, हेजे हेतै। हमर अखन मम्मी नहेने धोने नहि हैत, तऽ लताम अहीँसँ कटवायब। हँ, अपन ई चलू, अहाँ सबके हम गामके गाम खाउ लताम। पूरा अन्हार केने छी घरके ये। देखै छियै अहाँके हम कते मानै छी। बचा कऽ करै छी। अहीं ला लताम तोड़ि कऽ अनलहुँ। हमरा ने? हँ, अहीँके गाछमे सँ तोड़ि कऽ अहीँके खुआबै छी। बढ़िआँ काज करै छी अहाँ, बढ़िआँ, नीक नीक काज सब। पहिले ही बीट नून जोगाड़ कऽ देलकै, लताम कटेले नहिए ने। एखने कटबै, कटैमे हमरा कते देरी लगतै यौ? तऽ बीट नूने पहिले जोगाड़ कऽ देलियै। बीट नूनके मैथिलीमे देखियौ, नून दऽ देलियै तऽ काटबै, अहाँ खेनाइ शुरू करबै। नहि, संगे पूरा कटेतै, संगे खेबै। तखने खेबै। हँ। ठीक। आइ नहायल छी अहाँ? नहेलहुँ। आइ तऽ ए मोन खुश हैत, सवेरे सकाल नहा लेलहुँ। एखने तऽ नहा कऽ निकललहुँ हँ। बहुते लताम छै गाछमे, लेकिन लेकिन पाइ बेसी पाकि गेल छै। ई सब एकदम टाइट छै। लगिए नहि छै, एकटा लग्गी होइते ने ढंगर। मम्मी सब मांगि लेब। मम्मी लगबै छै। हँ। लग्गी लगत तऽ एक नंबर हेतै। तोड़ेमे ओरिया ओहिमे सबटा पगलाहा देख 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 कऽ तोड़ि कऽ सुता देबै। सुता देबै। सुता देबै। हमरा ई बड़ फायदा होइया, हम अपन पूरा घरमे सबसँ छोट छियै ने ओना अभी, ताहिके पूरा फायदा उठबै छी। एतबा दूरमे अहाँ एकटा ही बच्चा छी। हँ, आब हम बच्चा छी ने, एखनो बच्चे रहब। बच्चे रहबे करब अहाँ। ये ओना अभी जे छोट रहै छै ने, ओ धियो पुता भऽ जायत तऽ अहाँ हमरा सब लगमे बच्चे रहबै। तऽ अहाँ जे हमरा जे लोकसब कहैत रहैया जे अहाँके उमर 30 साल अइ, 29 साल, से कहि दैया। पागल सबके कोन। हमसब 25 नहि भेलै ओना अभी, 24 25 वाला छियै ने। हे, 30 केना भऽ जायत एखन अहाँके? 25 साल हेतै। हमर अनुज सबके 25मे नहि, धुआ काया दुआरे कहि दै छै। हम तऽ सब भाय भैयारी एहने छियै, से नहि आबि कऽ देखतै तहन ने कोइ। आब धुआ काया जे छै, जे बनावट छै शरीरके, घरमे कोइ छोट छिन तऽ नहि छलै दुपू। सब लम्बा चौड़ा छै। सब लम्बा चौड़ा छलै। अपन सबके घरमे 6 फीट हाइट कॉमन छै। कॉमन छै। सब 6 फीट के छैहे, करीब करीब दुइये चारि आदमी छोट हेथिन नहि। लोक सब कहत हमरा जे देखत ने एते हेल्दी। हम कहलियै, कहियो आउ, हमर काकाजी सबके देखियौ ने, हमरो सबसँ एक हाथ लम्बा नहि बना अभी। पप्पा सबके तऽ जेनरेशनमे आओर लम्बा लम्बा छथिन सब। चलू। ए लतामके जोगाड़ भऽ गेलै। आउ। आ टूथपिक भोंकि कऽ खेबै कि हाथसँ? अपन हाथसँ खेबै टूथपिक, अंग्रेज नहि बनू। अंग्रेज नहि बनू। हिन्दुस्तानी रहू। हिन्दुस्तानी रहू। एकदम मिथिला। मिथिला। मिथिलामे बैस कऽ खाइ छी। मिथिला तरीकासँ खाउ। लताम तोड़ि कऽ अनलहुँ तऽ खेबो करबै ने। रहिकामे आ मधुबनीमे पानि भऽ रहल छै। रहिका मधुबनीमे पानि होइए, अपना सबके नहि होइए? भऽ रहल छै। अपनो सबके हैत लेकिन। हैत आइ। छै। छै नहि, हेबे करत। हम कहलहुँ अहाँके गर्मी लागल है ने, ताहि दुआरे। लताम मीठ है? बड़ मीठ। हैं तऽ तोड़ि कऽ लताम कोनो बुझने हो नहि रहियै, जतरा बना लेलहुँ। हम किचन गेलियै पाछू, अहाँ हमरा हमरो तोड़ै छै से हमरा बुझलो। बहुते छै फड़ल पाकल। बड्ड फड़ल पाकल हेतै। ताहि दुआरे। लेकिन हम बेसी डमहायल नहि तोड़लियै, ओ खायमे स्वाद उतरि जाइ छै, पानि सेहो भऽ जाइ छै। देखै छियै अहाँके। अहाँ सब गोटाके फेर क्लियर कऽ दी, 25 साल उमर भेल नहि, हमरा सबके धुआ काया पर नहि जाउ। आ जिनका बेसी हुए, हमर घर पर पप्पा सबके जेनरेशनके देखबै, 6 फीट 8 इंचके, सुमन काजीके 6 फीट 8 इंच है ने? हँ, 6 फीट 8 इंचके आदमी हमर घरमे छै। आ 6 फीट 2 इंच 3 इंच वाला तऽ भतेरे भेट जेता पप्पा सबके जेनरेशनमे। मतलब हमरा बुझाइए 10 टाका काजी भेट जेता जे ओहि ओहि अथीके छथिन हाइटके। डबुओ के 6'2 तऽ डबुओ के छै, सिद्धार्थ के। सिद्धार्थ अहाँके भैयारी मे। हँ। अहाँके भैयारी मे सबसँ हाइट मे छै। नहि, आनंद भैया। हँ। 6'3। हँ। लेकिन 6 फीट तऽ कॉमन छियै हमसब। वएह ने तऽ। हम, अनुज। सिद्धार्थ कनि डबुओ से पार कऽ गेलखिन। हँ, मतलब एक दू आदमी हमसब 6 फीटसँ कम छी अपन भैयारीमे, अनुज, अथी आशू भैया, अमन भैया, एक दू आदमी तऽ, बाकी सब 6 फीटके आसपास छैहे। 5 11, 6, 6 1, 6 2। अनुज के height सेहो बहुत। 6 1 छै। भागि गेलै। 6 1 छै। ताहि दुआरे धुआ काया पर नहि जायब। लताम देखेलहुँ हेँ। अगिला वीडियो देखायब, दादीके भुकेबै से सब वाला सेहो देखब।